सुधार नहि होइ छै दबाइ? नहि होइ छै। हमर तऽ बियाल गेल है, 1.5 महीना बियाला भेल गो, आ गायके बच्चाके दुनूके तबियत खराब है, बड्ड तबियत खराब। आइयो दबाइ लऽ लिअ तैयो नहि ठीक होइ। की कहै छथिन डॉक्टर? डॉक्टर कहै छै दबाइ करियौ, आब जीतै तऽ भगवाने भरसे। सरकार तरफसँ कोनो मदद? आब जे करै सरकार, जे कर। कोनो एखन तक कोनो मदद नहि भेल? एखन किछु नहि। जाकऽ कनि हमर बच्चा आरके देख लिअ, देख लिअ। तऽ हमसब जाकऽ देखे रहल छी। अहाँके की नाम? हमर उषा कुमार। अहूँके गाय मरि गेल? हमरो गाय मरि गेल। कए दिन बीमार रहलै, कते दिन बाद मरि गेलै? 1 महीना भऽ गेलखिन। 1 महीना। कि वएह मने बुखार भऽ कऽ सौंसे देह? पहिने बोखार एलखिन, बोखार फोका तोका एलखिन, उपाय लागि सक। डॉक्टर सब देखेने हेबै? हँ, पूरा डॉक्टर लग। कते खर्च भेल रहै? 10,000, 10,000 लागि गेल। लेकिन सुधार नहि? नहि, जौ दिन मारलनि तहू दिना 2,000 डॉक्टर लऽ गेलखिन। हमरा सब एखन पचदही लड़गाँवमे छी आओर एतऽ जे लम्पी वायरससँ जे लोक त्रस्त छथि, जिनका सबके गाय सब किनको मरि गेलनि हँ, किनको आब मरऽके स्थितिमे छनि, आओर एहन एहन स्थितिमे गाय सब अछि जतऽ हमसब जाकऽ देखलहुँ हँ पूरा देह जे छै से ओ लम्पी वायरस जे स्किन वायरस छै से भऽ चुकल छै। ओ घाव कतहुसँ खून निकलि रहल अइ, कतहुसँ पानि, आओर एहन दुर्गन्ध छै कतहु कतहु कि मतलब जे सेवा कऽ रहल छथि से अपना आपमे एकटा बड़का बात छै। हम किछु गोटे छथि गाँवके, हुनका सबसँ बात करब आओर जानब जे ई लम्पी वायरस जे छै, जे मानल जा रहल अछि कि उत्तर भारतमे कतेको राज्य जे छै से एहिसँ त्रस्त अछि, आओर मधुबनी जिला, खासकर मधुबनी जिलाके बहुत रास गाँवमे ई बहुत रास गायके भेल छै आओर गाय सब जे छै से मरल जा रहल छै। तऽ हम बात करब। की नाम भेल अहाँके? हमर नाम टुनटुन पासवान भेल। अहाँके गाय मरि गेल? हँ। केना भेलै, मने की भेल छलै? आओर पहिले तऽ ओकरा बुखार लगलै, बुखारके साथ साथ ओकरा बैठे जे छलै बैठल नहि भेलै, आओर डॉक्टर एल, डॉक्टर 2-4 दिन इंजेक्शन देलखिन, ओकरो बाद नहि सुधार भेलै। तकर बाद दबाइ चालुए छलै, कोनो दबाइ रुकलै नहि। 10-12 दिन, 10 दिन करीब अहाँके खड़े रहि गेलै गाय, बैसि नहि पेलै। लास्टमे लास्ट पोजिशन भेलै, तकर बावजूदो डॉक्टर एलखिन, इंजेक्शन सब देलखिन, फिर भी नहि अहाँके सुधार नहि भेलै। सुधार नहि भेलै। दूध देनाइ सेहो बन्द कऽ दै नहि, छै? दूध नहि दै छलै, गाभिन छलै, 5-7 महीनाके गाभिन छलै। तऽ मतलब कते पाइ खर्च भऽ गेल हेतै एहिपर? करीब 8-10 हजार रुपया लागि गेलै। कते दिन मने बीमार रहलै गाय आओर केना भेल रहै? ओहो बुखार भऽ दिन नहि रहलै ग, बस 10 से 15 दिन। ओहिके बाद 2 गो फोका निकललै, 2 गो फोका निकललाके बाद डॉक्टर भिड़ा देलकै। जते दबाइ करै छलै ओते हमरा बुझायल जे जादे आओर भेल जाइ छै, दबाइके कोनो असर नहि होइ छलै। ठीक दबाइके असर नहि होइ छलै। ओ डॉक्टर कहियो जवाब नहि देलकै कि नहि ठीक हैत हमरा बुते, दोसर देखियौ, कहियो नहि। काल्हिके डेटमे गेल, लटपटाके गिर पड़लै, 9 दिन छलै ओ खड़े, काल्हि गिर पड़लै। डॉक्टरके फोन केलियै, दोसर डॉक्टर एलखिन, ओ कहलखिन जे 2 घण्टा अगर बचि गेल तऽ हम बचा लेब, लेकिन आब नहि सम्भव अछि। गाय ओकरा सामनेमे ओ पैसा मङ्गै छलै 1000 रुपैआ जे दिअ हम जायब जायब। 2 गो सुइ मारलखिन, ओहिके बाद ओ गाय ओतऽ दम तोड़ि देलकै। ओ 1000 रुपैआ अपन लऽ के गेला। ओहिके बाद हमरा गाय भरिगर छलै, महगा छलै, बहुत भोटे खाँटे छलै, तऽ हमरा अकेला बुते 10 कोइ बुते नहि सम्हरल। जे सी बी मङ्गेलियै हम भट्टापर से, ओहिके बाद हम ओकरा मट्टी दऽ देलियै। लेकिन डॉक्टर आइ तक नहि कहलकै कि हमरा बुते नहि हैत, दोसर डॉक्टर देखियौ। मने एक बेर में 1000 रुपया फीस? हाँ, माने एलै ओ फोने पर कहि देलखिन कि हम देखब, 1000 रुपैआ लेब। 1000 रुपैआ लेलकै, ओ मरि गेलै। अब डॉक्टरके नाम नहि हमरा बुझल है, मंगेलियै हम, मरि गेलै, फिर भी 1000 रुपैआ ओ लेलकै। हँ, लैये टा लेलकै ओ। कएटा गाय छलै? एकेटा गाय छलै, ओ गाभिन गाय छलै, 7 महीनाके बच्चा छलै पेटमे भरल, बच्चा छलै पेटमे भरल। लेकिन एते दबाइ करेलियै, दबाइके कोनो सुनवाइ नहि। जँ जँ दबाइ करै छलै साँझमे जे काल्हि आराम हेतै, आओर जादे भेल जाइ छलै। इएह इएह छलै, ओकरा थल्ला भऽ गेल। देख सकै छियै जे मने गायके एहन स्थिति छै, आओर ताहिके बाद जे ओकरा पोसै छथि तिनका पर की बीतैत हेतनि। एते खर्चके बादो जहन गाय नहि बचै छै तऽ मतलब हमसब अन्दाजा लगा सकै छियै। की नाम भेल अहाँके? दुलारी देवी। दुलारी देवी, अहूँके गाय बीमार है? हाँ, बड सीरियस। की वएह फोका सब भऽ गेलै, मने लम्पी? हाँ हाँ, दबाइ चलै है, कोनो सुनवाइ नहि है। कते के दबाइ भऽ गेलै? अखन तक 8000 के कऽ देलियै है। कए दिन से बीमार छै? महीना दिन से। महीना दिन से बीमार? हाँ। तारीख से बीमार छै। 18 तारीख से। हाँ, शिवो देवी। तऽ सुधार नहि होइ छै दबाइ? नहि होइ छै। हमर तऽ बियाल गेल है, 1.5 महीना बियाला भेल गो, आ गायके बच्चाके दुनूके तबियत खराब है, बड्ड तबियत खराब। आइयो दबाइ लऽ लिअ तैयो नहि ठीक होइ। की कहै छथिन डॉक्टर? डॉक्टर कहै छै दबाइ करियौ, आब जीतै तऽ भगवाने भरसे। सरकार तरफसँ कोनो मदद? आब जे करै सरकार जे कर। कोनो एखन तक कोनो मदद नहि भेल? एखन किछु नहि। जाकऽ कनि हमर बच्चा आरके देख लिअ, देखे लिअ। तऽ हमसब जाकऽ देखे रहल छी। अहाँके की नाम? हमर उषा कुमार। अहूँके गाय मरि गेल? हमरो गाय मरि गेल। कए दिन बीमार रहलै, कते दिन बाद मरि गेलै? 1 महीना भऽ गेलखिन। 1 महीना। कि वएह मने बुखार भऽ कऽ सौंसे देह? पहिने बोखार एलखिन, बोखार फोका तोका एलखिन, ओ पाइ लागि सक। डॉक्टर सब देखेने हेबै? हँ, पूरा डॉक्टर लग। कते खर्च भेल रहै? 10,000, 10,000 लागि गेल। लेकिन सुधार नहि? नहि, जौ दिन मरलनि तहू दिना 2,000 डॉक्टर लऽ गेलखिन। तऽ दूध दै छलै गाय? नहि, गाय नहि दूध, गौए छलखिन। देख सकै छी अहाँ सब जे बहुत रास जे छै गायके दूध दऽ कऽ, उठौना दऽ कऽ अपन जीवन यापन सेहो करैत छथि, आओर एहन एहन तरहके परिवारमे एकटा गायके मरि जेने कतेक स्थिति खराब भऽ सकै छै, आओर ताहि परसँ दवाइके खर्चा अलग। की नाम भेल अक्का? देवनारायण पासवान। अहूँके गाय बीमार छै? हमरो गाय बीमारी अछि, लगभग 25 दिन भऽ गेल। 25 दिनसँ की कोनो सुधार दवाइ पर नहि होइ छै? सुधार कहाँ भऽ रहल छै, आओर छिलका ओदरले जाइ छै। दै छै, खून निकलि रहल छै, दाग है। डॉक्टर अबै छथिन, दवाइ दै छथिन, सुधार नहि छै। नहि नहि, 10-12 हजार रुपैओ खर्चा भऽ गेल। आ डॉक्टरके हम फोन केने रहियै तऽ कहलक 2टा गोटी लिखा दै छी आ दऽ देबै। तऽ एना इलाज हेतै? सरकारके तरफसँ कोनो सुविधा नहि, किछु नहि। किछु कोनो एहिके जाँचमे कोनो सरकारके तरफसँ किछु नहि? एखन तक केओ नहि एलथि हेँ, कोनो दवाइ किछु नहि। इंद्र किशोर पासवान। अहूँके गाय बीमार? जी। कए दिनसँ बीमार छै? आइ लगभग 12-13 दिन से। 12-13 दिनसँ। तऽ कोनो सुधार नहि भऽ रहल छै दवाइ? कोनो सुधार नहि। हम पहिने डॉक्टरके, एकटा डॉक्टर सिजौलके छलथि, हुनका हम बजौलियै, 48 घंटा बीत गेल, तकर बाद हम फोन दोबारा केलियनि तऽ ओ अपना कनिआँके मोबाइल धरा देलखिन आ एलखिन नहि। बादमे एकटा डॉक्टरके हुनका बजाके 4टा सुइ देलखिन। 4टा सुइ देला बादमे ओ हमरा राय देलक से रामपट्टीमे हेमोपैथ दवाइ मिलै छै आ ओतऽसँ हुनकासँ देखाउ। ओतऽसँ लेलहुँ, 2 बेरी दवाइ लेलियै यऽ, 2 बेरी दवाइ लऽ के दऽ रहल छियै, ओहूमे कोनो सुधार नहि छै। लास्टमे हमसभ अपने मूव तूव ई जे एकटा होइ छै छिड़काववला से सब दऽ रहल छियै, लेकिन ओहिमे से छै 2-4टा फोका एखनो छै निकलल आ परेशानी ज्यादा छै मालके। फोकामे खून रहै छै कि पानि? ओहिमे खून नहि रहै छै, ओ फोका भेल आ फोका निकलि कऽ गुद्दाके साथ ओ निकलै छै। बहुत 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 गड्ढा भऽ जाइ छै ओहिमे। गंध सेहो बेसी भेला पर? गंध नहि हुअ दै छियै। गंध किया तऽ हमसब फिलाइन तिलाइन मारै छियै, गंध नहि हुअ दै छियै। हम गंधके नहि देखलियै, बादमे जे होइ, गंध होइ कि नहि होइ एखन। फिनाइल तिनाइल जे दै छियै, मतलब डॉक्टर से पूछि कऽ दै छियै? जी, ओ कहलखिन से ई दवाइ अहाँ दियौ के, एकटा आयुर्वेदिक दवाइ छियै स्प्रे वाला, वएह मारि रहल छियै आओर अहाँके हेमोपैथ दवाइ चलि रहल छै। देखियौ, कुल मिला कऽ बात करी तऽ जतेक गोटे एतऽ ठाढ़ छथि सबके वएह समस्या छनि जे गाय बीमार छै, के कोनो गाय बीमार छै, कोनो के कोनो गाय मरि चुकल छै। तऽ जे स्थिति छै, आओर हजारक हजारके जे छै से दवाइ करा रहल छथि, लेकिन ताहिके बावजूद सुधार गाय सबमे बिल्कुल नहि भऽ रहल छै। तऽ ई जे कैप्री वायरसके जे वेरिएंट छै, कैप्री पॉक्स वायरसके, से गायमे होइ छै। ई लम्पी स्किन वायरस कहाइ छै, आओर एहि वायरससँ जे गायके स्थिति छै से अपने लोकनि कैमरा पर अपने लोकनि देखबे करबै जे कोन तरहक स्थिति भऽ रहल छै आओर केहन स्थितिमे गाय सबके गाय सब मरि जा रहल अछि। आओर जिनकर सबके इएहसँ जीवन यापन चलै छनि, बहुत गोटे इएह कऽ कऽ गायके वा महीँसके दूध दऽ कऽ उठौना लोक सबके अपन जीवन यापन करै छथि, तऽ तिनका सब पर एकटा भारी संकटे कहल जा सकैत अछि, कियाकि ई वायरस जे छै पूरा मधुबनी जिलामे हमरा लागैत अछि कि कोनो गाँव नहि बाँचल हैत जाहि गाँवमे गाय सब एहि स्थितिमे नहि छथि। लेकिन एहि टोल पर जे स्थिति छै जे हमसब देखलियै आओर जे गायके स्थिति छनि से देख कऽ लागैत अछि कि सरकारके एहि तरफ जरूर नजर बनेबाक चाही, आओर एकर जे वैकल्पिक जे के सॉल्यूशन छै से जरूर करबाक चाही। चाहे हिनका सबके केना मदद हेतनि ई तऽ अभी सरकारके सोचऽके विषय छनि जे केना हिनकर सबके मदद हेतनि, कियाकि जे सब पशुपालन करै छथि, जे सब इएह पर निर्भर छथि, से सब आखिर की करथिन, कतऽ जेथिन, आओर एतेक हजारक हजारके दवाइ ई सब कतऽसँ करेथिन। तऽ फेर कोनो आन गाँवमे लम्पी वायरसके जे स्थिति छै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।